आउ बौआ सब, आइ एकटा खिस्सा लऽ कऽ आयल छियै हम। केना छी अहाँ सब? बहुत दिनसँ हमरा भेँट नहि भेल अहाँ सबसँ। आउ, अबै जाउ, अपन अपन हाल चाल बताउ। केना की छी? कतऽ छलहुँ अहाँ सब एते दिनसँ? हमरा सब दादीसँ भेँट नहि भेलै बच्चा सबके, तऽ हम सोचलहुँ जे हमही बच्चा सबसँ भेँट कऽ लै छी। तऽ सोचलहुँ एकटा बच्चा सबसँ केना भेँट करब? बच्चाके तऽ सनेसो चाही। तऽ सनेस लऽ कऽ अयलहुँ एकटा खिस्सा। कहलियै, खिस्सा बच्चा सबके सनेसमे कहियनि। की खिस्सा छै? जे कोइ मनहूस नहि होइ छै, ककरो चेहरा खराब नहि होइ छै। से भेलै कि एकटा आदमी छलैए, ओकरा सभ हल्ला कऽ देलकै जे एकर मुँह अशुभ छै, अशुभ छै। एकर मुँह देखलासँ, बुझै छियै ने बौआ सब, एकर मुँह देखलासँ भरि दिन खराब भऽ जाइ छै, बहुत खराब होइ छै, दिन बीतै छै। तऽ लोकसभ हल्ला करैत करैत ततेक हल्ला कऽ देलकै, सहीमे बहुत हल्ला भऽ गेलै। बेचारा तऽ एम्हरसँ ओम्हर, एम्हरसँ ओम्हर करऽ लागल। कोइ ओकर मुँहे नहि देखै। ई जायत तऽ कतऽ जायत? मुँह नुकौने घुरै बेचारा, बहुत तङ्ग भऽ गेल। तखन भेलै कि जे राजा तक खबरि पहुँचलनि ओहिठाम। ओहिठामके राजा जे छलखिन हेँ, तिनका ई खबरि भेलनि। राजा कहलखिन, ठीक छै, एकर जाँच कयल जाय आखिर जे ई खराब मनहूस अछि, एकर मुँह खराब छै, की छै, से जाँच कयल जाय। तऽ भेलै कि राजा ओकरा बजा कऽ अखन रखलखिन अपन अथीमे, महलमे, आ सोचलनि जे भोरे भोरे उठि कऽ एकर मुँह हम देखब, तखन सिद्ध करब जे ई ठीके मनहूस अइ आ कि नहि अइ। देखलकै तऽ साधारण आदमी छै, कोनो ओकरा ई नहि छै, एकदम साधारण सनके आदमी छलैए। कोनो ओकरा नहि छलै एतेक तरहक देखि कऽ लगतै जे कोनो एहन आदमी छियै, से किछु नहि। अन्तमे की भेलै तऽ राजा अपन ओकरा से महलमे कऽ रखलनि आ ओकरा से भोरे भोर, रातिमे सुतला, ओकरा खाय पियै लए बढ़िआँसँ भेटलै, खाय सुतला आ भोरे उठला, सबसँ पहिने ओकरे लग गेला, देखियै एकर मुँह केहन अशुभ छै। तऽ की भेलै कि ओहि दिन राजाके भरि दिन काजेमे व्यस्त रहला, भरि दिन काजेमे व्यस्त रहला, ओकरा खायके समये नहि भेटलनि। खायके जे समय नहि भेटलनि, बस हुनकर दिमागमे ई बात बसि गेलनि जे ठीके मनहूस अइ ई आदमी, ई आदमी जे अइ से ठीके मनहूस अइ, एकदम एकर मुँह खराब छै, एकर मुँह देखने खराब होइ छै, खराब दिन जाइ छै। बस ओकरा कहलखिन कि एकरा फाँसीके सजा दै लए। तऽ तकर बाद जे मंत्री जे रहै रहथि, मंत्रीके खराब लगलनि, अरे, ई तऽ निर्दोष आदमी छै, एकरा किया फाँसीके सजा हेतै? तहन राजाके कहलखिन जे सरकार, हमर बात मानल जाउ तऽ एकटा बातके जवाब देल जाउ। भोरे उठि कऽ अहाँ एकर मुँह देखलहुँ तऽ अहाँ एकरा फाँसीके सजा दऽ देलियै, मनहूस छै। आओर ओ जे सभसँ पहिने अपनेके मुँह देखलक तऽ ओकरा तऽ जाने चलि जेतै। ओ अहाँके भोजन नहि उपलब्ध भेल, ओकर तऽ प्राण चलि जेतै, आब जिन्दगिए खतम भऽ जेतै। तऽ मनहूस के? अहाँ मनहूस आ कि ओ आदमी मनहूस? के बेसी मनहूस? बस राजा सोचलनि, ई तऽ ठीक कहैए मंत्री, मंत्री ठीक कहैए न, तहन फाँसीके सजा नहि, तहन तऽ हमहीँ भेलहुँ मनहूस। तहन मंत्री कहलखिन, नहि ने, ओ मनहूस छै ने अहाँ मनहूस अपनाके बुझू। ई जे छै चेहरा सबके भगवानके देल छियै। भगवान सबके चेहरा दै छथिन, भगवान सबके बनबै छथिन, गोर कारी, छोट पैघ सब रङ्ग। से तऽ अहाँ सब बुझै छियै बौआ सब, बुझै छियै? हँ, सबके बुझल अइ। तऽ भगवानके बनाओल सब छियै ने हम। जतेक लोक छै, जानवर छै, चिड़िया छै, सब भगवानके बनाओल छै। ताहि दुआरे मनहूस कोइ नहि छै। की शिक्षा भेटल एहिसँ? जे कोइ मनहूस नहि छै, सब ठीक छै, सब नीक छै, सबटा चेहरा भगवानके बनाओल छियनि। एतबे खिस्सा छै बौआ। सभगोटे कहियौ जय मिथिला, जय मैथिली।